हमर बेटे के रहे नसीब फूटल जे भिखमंगा के बेटी के उठा के लऽ के चलि एलै। सब पानी फेरा देलक ई भिखमंगा जलमल। दोसर जगह करती, दोसर घर में करती तऽ ओते दहेज घर भरि देत हमरा, सोना रे चानी रे गहना रे गुड़िया रे चारि चक्का गाड़ी 5 लाख 7 लाख रुपैआ देत। ई भिखमंगा जलमल के उठा के लऽ के चलि आयल आ हमरा सबके सब शौक सेहनता पर पानी फिरा देलक। ई पूरा संसार में आर कोई न कोई न रहो मिलल, तऽ हमरे बेटा नजर में एलो जे फंसा लेल हमरा बेटा के मोहनी मंत्र मारि देले। माय हमरा भूख लागल है, 2 दिन से नहीं कुछो खेलिए, बहुत जोर से भूख लागल है, कनके दऽ दू ना खाना। भिखमंगी घर के तोरा खाय ला देबौ, एक एक दाना के लिए तड़पा तड़पा के मारबो। जते हमरा सबके शौक से हंता पानि फिरला न सब पर तोरा हम एक एक दाना के लऽ के तरसेबू आ तरसा तरसा के मारबू। कनि हमरा बेटा के जाय दही बाहर तब देखाबै छै तोरा। चल तब मारि नहि देल तऽ फेर हमरा कहिए तो। फेर दोसर जगह देखिए कते धूमधाम से शादी करबै, पूरा घर भरि देतै, गहना रे गुड़िया रे गाड़ी रे घोड़ा रे ओ पैसा रे बुझलिए। माय हमर की गलती है माय, हम गरीब छी तो एहिमे हमर कोन गलती है? हमर मम्मी पापा के पास नहीं कुछ छलै ताहि दुआरे नहीं देलक। जब तू बुझे छली जे हम भिखमंगा छी, हम भिखमंगा परिवार के छी, तते बड़का राजा महाराजा घर में केला तू शादी कर ले गे हैं? किनको तो लाज शरम नहीं भेलो? नहीं बुझली जे अपनो से बड़का से केना शादी विवाह करल जाय कि अपना बराबरी में कयल जाय है हैं? दोसर जगह रहे तऽ घर द्वार हमर पूरा भरि दिन रहे, पूरा ई एसी फ्रिज फल्ला चिल्ला से, आ तोरा कथी लकेले? माय हम गरीब छी तऽ हमर कोन गलती छै? हमर मम्मी पापा गरीब छै, नहीं कतौ देलक तऽ। हमर गोबना एलू आ हमरा बारे में कोनो भी बात कहलिए तऽ काटि के ने मटिया देलियो तऽ हमर नाम मधुबनी वाली नहीं से देख लिए तू। मैं की करै छी सुन ने, मैं की भेलो सुन ने की भेलो? कहलहुँ जे फॉर्म जे भरने रही ने रिलायंस कंपनी में दिल्ली में, हाँ। जे इंटरव्यू के लिए सर छलखिन फोन केने। अच्छा। दिल्ली से, हाँ। जे इंटरव्यू परसू आने के लिए। परसुए छौ? हाँ, तो आइ हमरा निकलऽ पड़तौ। तैये चलि जेबही? की करियै मैं, जा पड़तै मैं। अचानक में एक बाइक चलि जेबही तऽ केना भेलै? सुन मैं, हमरो दुख हो, बहुत दुख छौ मैं, हम फिर 15 दिन वापस चलि अबौ मैं, बुझलिही? 15 दिन टाइम लागि जेतौ तऽ हम सब केना रहबो भैया? सुन मैं, नहीं कान नहीं मैं, ठीक है, तू कान बाते तेहन कऽ रहल हम छी। कहलियौ ने मैं, हम चलि अबौ, तू तू नहीं कान मैं, ठीक है? रे, रे, बेटा, सुन मैं, बिनू रे। सुन मैं, झिल्ली छै ने, हाँ। नया नया शादी भेलै और घर में नहीं बजी ककरो से शर्म से। तू झिल्ली के देखिए मैं और जेना हम तोरे बेटा जेना छौ तू रे। हमर करेजा के टुकड़ा छै ने, तोरा से बढ़ि के हम झिल्ली पुतहुआ के मानै छी बस बेटा रे, रे। रे, वही चाहे छै बेटी जाय के मानिए झिल्ली के। नहीं जो ठीक हम चले मैं, ठीक ना? झिल्ली के देखिए मैं नहीं कहलियो ना तोरा से बढ़ि के मानै छी हम अपना खाना पुतहुआ के। टाइम पर दिए नहीं अरे करेजा। ठीक ठीक छै मैम, देख हम बात करै छी झिल्ली से। झिल्ली हम जाइ छी बुझलियै ने, आराम से रहो, माय संगे मिल के रह बुझलियै, तऽ खाना उना टाइम पर खाय, हम चलि आयब, नहि कानू, हम 15 से 20 दिन वापस चलि आयब। नहीं जाना हमरा छोड़ कऽ, नहीं जाना हमरा छोड़ कऽ, हमरा अंदर से बहुत डर भऽ रहल है। टेंशन नहीं ले, हम चलि एबै रे वापस, नहि कानू, तऽ कुछ नहि हेतै, मायके कहि देलियै ने कि नहि कोनो चीज दिक्कत नहि कर। 15 दिन शादी के भेल छलै, हमर हाथ के मेहदियो नहि मिटेलियै, हमरा छोड़ के जाइ छी। नहीं जाना हमरा छोड़ के। हम नहीं इंटरव्यू दे, नहीं कानू। चलिए केना जेबै इंटरव्यू दै लए? कानू झिल्ली। तऽ झिल्ली, हम जाइ छी। नहि कानू, नहि कानू, अहाँ नहि कानू ना, हम चलि एबै रे। हिल मिल कऽ रहब दुनू आदमी और शांति बना कऽ राखब। हम चलि एबै, अहाँ नहि कानू झिल्ली, ठीक है? हम मायसँ भेंट कऽ कऽ अबै छी, मायसँ भेंट कऽ कऽ अबै छी। माय, हम जाइ छी, गोर लगै छी। ठीके ठाक दी है बेटा। माय, झिल्ली के घरे नीक से, झिल्ली के नीक से देखिए मैं जेना हम तोर दिल के टुकड़ा छोड़ा झिल्ली के बड़ा कर रखे मैं। तोरा तो बढ़ के झिल्ली बड़ शरमाई छै ना, एकरा टाइम पर के खाना खाना जाइ छी मैं।